ठकुआ छै भूछाबा जे लाला लई के लागिलै मूला झाय के लागिलै मूला झाय। अरे दुर्गा पूजा गेलै, दिवाली गेलै, आब आबि गेलै छठि, आ छठिके लागि गेलै चारिए दिन टाइम। आब 4 दिन जे लऽ लै तऽ घात तात तऽ बननाइ जरूरी छै ने, ताहि दुआरे जा रहल छियै घात बनबै लए, किएकि घातके एना कऽ के नहि बना देबै, एना कऽ के नहि बना देबै, चमचमा देबै एकदम छील चालिके नीप पोतिके घैला राखैवला बना देबै, केलाके थोम गालि देबै, मजा आबि जेतै। पोखरि भीड़ पर घाट बनेबै, पोखरि भीड़ पर घाट बनेबै, छठी मैया के अर्घ देबै, छठि हमहूँ मनेबै, कि हमहूँ अर्घ देबै, कि हमहूँ अर्घ देबै। अरे पोखरि भीड़ पर घाट बनेबै, छठी मैया के अर्घ देबै, छठि हमहूँ मनेबै, कि हमहूँ अर्घ देबै, कि हमहूँ अर्घ देबै। दाय गे दाय, हमर माय कह के गेलै हँ कि सबटा धान के तोरा उसने के छौ। कहता अते धान के हम अकेले केना के उसना सकबै? आँय, सबटा धान के उसने के छै। चूल्ही एकटा बना लेली आ दूसरा चूल्ही हमरा बनाबी के छै। सबटा माय हमरे कह दे सबटा काम करे ला, सबटा काम जेना हम ही अकेले छै घर में, तऽ नहि एते धान से उसने के, चूल्ही एकटा बनाबी के से बनाबे के हा, आ ई बकरी ला हमरा घास से आने के हा। कहता गे तू हो हमरे परेशान करे छ, अपने जाके चरबे से नहीं होता तो हमरे ला बैठल रहे छै ना कि हम ही घास आन के देबू तब तू खेबे। पाउज कर तू बैठ के, परेशान तो हम छी नहीं, तू पाउज करैत रह। जाइ छी जल्दी से देखे छ, आ एकरा सबके सानी लगल, ई सब खेलकै कि नहीं खेलकै? अब तोरा सबके कथी आय, तोरा और के आर दियो किया खोई, ई पहले खत्म कर तकर बाद और देबो, अखन नहीं देवाली छियो। हमरा भनसो भात करे के, धान उसने ला चढ़बै के हा के पहले खोआते तब तकर बाद में देबो। कहता आय मन तो करे के होय। भाभी! गे आय गे, की करे छी गे? की कहियो रे चुनालाल, घर के काम से हम परेशान छी, बुझै छी? आय देखी न कते सारा धान है, हमर माय कहल के सबटा के तोरा उसन के रखे के छौ आय। अरे टोली में धानो तोला भेलो गे? हां। आ हमर बाबू लोपने छले धान, बुझली? तोरा नहीं भेलो से? गे कथी? पाइने के वजह से नहीं भेले एको लत्ती धान हमरा। नहीं, नहीं। सब मलहन्ना भ गेलै। ओ, सब खखली बन के सबटा माल के खिया देलियै, की करबै? हमरा तऽ भेलै कनी मनी, देखै छी ना एकरे उसन के किछ के चूड़ा कुटेतै कहलियै आ कि किछ ई के सबटा चाउर। ई सबटा कलबे कलबे रे ई सब तऽ करबे करबे, बाद में देखी ना चूल्ही एकटा बना लेलियै छठि ला, खरना ला, सोझका ला, ई खरना ला बना लेलियै, सोझका ला ये पर बनेबै ना। अरे देखै छी तोरी आधे भेल है अभी। आगे तू कहिया माटि आनि लेली गे? आनने रहियै। हे तऽ हमरा छंगो ने तू केला माटि आने लागला तऽ तोरा कहे लग गेल, लेकिन तोरा अपन नानी गाम चलि गेल। हाँ से तऽ दिवाली में गेल छलियै, 2 दिन ओते लागि गेलियै ना, तलुआ खाय में लागि गेलियै। ओ बुझली? तरुआ खाय में तऽ दू आ दू नहि तरुआ तऽ खोगा। हमरा मामी के बच्चा भेलै ना। कोई मिया गए। अरे तोहर मामी के तऽ पिछलो बार छठे टाइम में भेल रहो रे। की कहै तोहर छै मामी हर साल मतलब। हाँ तऽ की कहलू मामा जब मिचकल मारि दे तऽ मामी तऽ बच्चा देबे करते। कहलियो की की? ई सब छोड़, आए कथी? घाट नहीं बनबी? घाट? हाँ। जा रे, ओई के बारे में तो हम सोचबे नहीं केलिए कि ए। सब कुछ के तैयारी करे छियै, घाट हम कहिया बनेबै? अगर घाट नहीं बनेबै तऽ फिर छठ पाबनि हम कतऽ करबै? उएह ने बैल गांव के लोग जब घाट बनबै के लैत ले जइया तब छित्ता लाकत ले जइया, कतऽ लखबे अपन बुझिया। लोग सब घाट बनबै है? तऽ बनबे ने है। तू कतऽ जाइ छियै? हमहूँ जाइ छियै घाटे बनबै ले। तऽ पहिले ने कहे के चाही हमहूँ चलबै। तऽ चल ने जल्दी चल, अखन तो डेली बेले चल, हम कोदारि लैये लेलियै। लेकिन सब लोग घाट बनबै, हम जगह नहीं छेकने छियै तऽ हम कतऽ घाट बनेबै? आ नहीं जब बनेबै तऽ हम फेर छिट्टा कतऽ रखबै? गे आँय? गे तू चिंता क्या करै छै, हम छेकने छियै ना। हाँ। यहाँ में चल दुनू गोला छिल छाल देबै बढ़िया जकाँ चिकन छै नीप पोति के। हाँ। आ तकर बाद बना लेबै आ उएह में लहब तू दुनू गोला। छेकने छी ना? हाँ। तो एहिमे देर कोन बात के, जे तोहर से हमर आय। हाँ तऽ तें ने कहै छै जल्दी चल। हमहूँ ओरिया लेने छी, चल पानि तानि उपसला होतै, मार अथी मारि तारि धरला होतै ना। जल्दी चल जल्दी चल। हाँ रे। हाँ। देखै छियै माल जाल के सबटा के देखऽ पड़े हमरा रे, माल जाल के, भैंस के, बकरी के। हमरा नहि देखे पड़ले हैं, हमरा तोरा अपने कहाँ? हाथ तू सब 5 गो बकरी है, कन ओकरा लऽ गेलियै दोल के गाछी में जाके खुते छी देलियै, बस चले है अपन। हाँ, तू सब तो छोरा छे, तो तोरा के तो काम नहीं करे पड़े, हम सब लड़की के बहुते काम करे पड़े रे। कथी कहले पले का लड़की के घर के सारा काम करे पड़े। अरे एकटा बात बियाह रे तोहर चुना नहि लाल। होइ छै। तो चुना लाल की हम तो जगहो न छकली तो हम कोता बैठबे घाट पर में रे। गे तू चिंता क्या करे छा, तू हमले पाजल में लैया ना, तू तोरा हल पाजल। छाल की करे छी, ओहि घाट पर चल जाइ छै ओहि कता त हमला निको ने लागत रहैया एको लती। तो तोरा बन कहीं तोरा साइड काम बैठिया हुआ बात गे करै छै। आ कहलियो की की तू छठि में कथी पेलबी? हाँ हाँ। छठ में लहंगा ले लिए, ये लहंगा पहनबे हम। अले तोली बनी हाँ। तू लहंगा पेलबी? हाँ। तब तो बढ़िया लाते लहंगा में पता पोले मजा आयते। मुर्जो हाँ। मरबे करबो हम, हमरा लहंगा जरै ले तो कह दे छियो। ये हाँ सजकरण के लहंगा पहनबे हाँ। और के भोरका अरब में सूट सलवार पहनबे, बुझलिए? हमू कहलिए मैं के हाँ। एगो कुर्ता पैजामा खाली देला बढ़िया ललदार कुर्ता पैजामा आने के तू खरीदना नहीं छी रे? ना काल कुना जेते अमल में आता मार्केट कर लेले। काल कुन जेते तोर में यार मार्केट करेला? हां। ओ हम तो पहले सवेरे से काल लगे चल गेली। चल, चल, चल। आई के चीज लक्ष्य हुआ देबे हो अकरा त भैया पाइ के त भैया ए त बन भैया तो छोड़बै थोड़े हो हमर के परदादा के आबै के जमीन सब आ से भैया हमरा जमीन बैठ के घाट बना ले अकरा त भैया नहीं हम पाइ के देलु त फेर कथिया उठा उठा के भैया तोड़ देबै हड्डी के चेन हम दऽ दै छी अपना घाट पर आ तो से कोई टपि गेल तऽ हम छोड़बै हम कहाँ। एगो तो भऽ गेलै एगो अतो भऽ गेलै ओहि घाट पर कोई टपलै अपना हम निशान दऽ देलियै तो से तो तो आ कोई टपलै एकरा तऽ हम की नहि हम कऽ देबै, हम छोड़बै हम थोड़े। आर खूब एहिके धूमधाम से छठि मनेबै, एतेक आर्केस्ट्रा मंगेबै आ भरि राति नचबै आ छठि मनेबै एकदम धूमधाम से। एहिबेर एकदम तते ने मंगेबै से एकदम लगतै देखैमे सुन्दर एकदम आर्केस्ट्रामे हमहूँ नचबै एकदम आ डीजे से रहतै एकदम। एकरा पहिले आइ बना लै छी पहिले बढ़िआँ जेतै साफ सुथरा कऽ के। हाँ। केम्हर बाहर बनल है अपना के घाट? गे चल गे एक नंबर जगह खोजने छियै हम। सच्चे? हाँ। ओला कोई न आई ना आई ना। अच्छा। एमले दिक्कत ना कुछ के बता। अगे कथी के दिक्कत हेतै गे? देखी आइया है घाट अपन सबके। हैया अच्छा। हाँ। ओ अही या लग में। अले तुली में। आई गे। हाँ? ई घाट तो हम छकरे चलिया तो चलो का ओत तक। हाँ। आई जूना लाल बना रहले कौन? जूना लाल? अरे तो तू तो खाली हम छकना छी त फेरी केना बनावे छौ? गे हम ही छकना छे ना। छिलनियो चलिया हम ही देखने छी छिला ले छे। छिला ले हाँ, छे। ओ जूना लाल भैया। हाँ। कहलिया हम ने छिल चाल के घाट के गाल चलिया। कथी आ खुद तू रे? निकाल के। ई हमर जे परदादा के हमर जमीन हमरे शान देखै देखली छली। देखली देखली कथी कने देखली बैठा रे? ले कान। अरे झूना लाल, कथी ई तऽ देखली? झूना लाल छिलल के ना, ये घाट के के अइले हम छिटा उटा राखब घाट बना के। हमर जमीन छै, हमरा जमीन में बना लेत कोई एते हिम्मत भऽ जेतै? तोहर कथी के जमीन छौ, हमरा कथी के? कथी लोग जा। के लकील देने छियै। जते दुल छिलने छै तते दुल का। तोरा से पहिले हम देने छियै। देखा चना चना देखा। भाई, चना हम देने छियै। तू हैं? ज्यादा बुझै छी तू। झूना लाल पहिले से कहि के देख तुम ले, घाट- फेर ई देख ले। बात ने बजाव। कथी ने बात? अरे देखी देखी है। बलका बलकी भऽ जेतौ। भऽ जेतौ, भऽ जेतौ। तोहर दादा कहता की हो? आय, हम फरियाद खेलने में जाइ भऽ छियै, जेतौ। हौ, खेलने जाइ छियै। अरे छठि पबनी कालबे आ फेर लऽ लिअ तू अपन। हम कतऽ जेबै रे? हम कतऽ जेबै? हम दादा जेबै के दोसर ओतऽ मे। की भऽ गेलै? छठि पाबनि सब एते बलका घाटे के ले आइ चलन तोरा नहि छुझेला। अरे कथी? जतऽ हम छिलने छालने लाबै ततऽ तू छिल। हम अपना जमीन में करै छी, तोरा जमीन में नहि करै। तू जो तो अरे बलका तऽ है घाट, बलका तू जो, तऽ। बलका। अपन बलका तऽ अपन तू हम जतऽ छिल ले। जंगल जंगल चले ततऽ छिल। नहि, हम तो करबै। तू अपन ओतऽ साइड में छिल ले। चल जे चल, करबाक चल, तो से फरियाद ले। ये फोपी समझा दी, समझा दी। ई हमरा की हमर समझा? माथा चुना घचक ला। के छाल के हम उठा के बजा देबै। तोरा बजार देब उठा के, जाबे अथी नहि कर। हल्ला किया करै छै? किया देख ले। झगड़ा करै छै? तू फेन देख ले। हमर बात ए। ई छोरा एक महीना पहले से तो छिललकै छाललकै चिकन चुनमुन केलकै, बुझलै कि हाँ, नहि बुझलै? छै बात, छै बात। हाँ, अइला पूजा पाठ करते छठि मैया के छिटा रखते ना, आँय? आ तू जे कहै छी कि हमर परदादा के जमीन यऽ तऽ छिटा नहि राखऽ देबै, तऽ छठि मैया के पूजा नहि करऽ देबै, हाँ। ई कोनो बात भेला? हो, हम नहि करऽ देबै, हमर जमीन हम नहि करऽ देबै। एक महीना पहले से छिललकै तऽ कथी तू नहि करऽ देबही? नहि, छिललकै। तोरो छठि करे के तोर परदादा के तऽ तू छिल के कऽ ले ना, ओहि साइड में छिल ले। ओ, के तू जा जा बुझै छी। के तऽ बस तोरा विवाह नहि होइ छौ। देखिए, एहन बात के? बाजि नहि सकै छै तू। हमरा बियाह नहि होय रे। नहि होइ छौ तू। तू ओकरा पर लोभर बनेने छी से बुझै छी। हे, मुँह सम्हारि के बाज। कथी मुँह सम्हारि के मुँह बाजू? सम्हारि के बाज तू करै कथी छियौ? बाजियौ? छोड़ि दै छै एकर मतलब कथी रे? कथी तू छोड़ि दै छी? तू खाली हमरा आ देछ दे छाल क्या कंदम ने ले ले छोड़ दे, छोड़ दे, रे। तो फेल हमला कह। अभी छोड़ ना। की बुझै छी? गए। रे छोड़ा, हे, हे। हाँ, सरबा मारि देबौ। कोइला मारि करै छै एक तू। कलम केला त कर ले, कर ले। अरे हाथ अपन लड़ाई नहि कर, चुना ला, छोड़ ना एकरा, छोड़ की बुझै छी? छोड़ दे ना। की बुझै छी? एकरा छोड़ ला। मार देबै छाल काटि देबहो। जब तक मारबे ने तब तक छलबे। तोरो ने छोड़बे नहीं, जब तक मारबो नहीं तब तक रे। तू हमरा पर आबि जेबे तू घाट पर। छाल या हाथ पर तोरा खून बहा देबो तोरा। तो हम ओकरे जकाँ खून कर। बहा तोरो ने बहा देलौ तऽ फेर कथी ले? चुपचाप रह, तू चुपचाप रह, चल झगड़ा नहीं कर, घाट बना। देख छी क्या कथी करे है। मुंह दब कऽ देलक खेला। छोड़ दे ना ओकरा, जे करे के से करे दे, अपना सब घाट बना। एते महीना के हम एक महीना पहिले से छील छाल के राखलू। कहलू कि छठि पबनी एते तऽ ओतऽ घाट बना के बढ़िया जकाँ चिकन चुनमुन छै। रे चिकन आ चुनमुन छठि से पूजा घाट बना कलक। के छठ पूजा करबे करबे तऽ देखै छी केकर आ भात ई के छौड़ा बना के देखी रख ना। दे है के। ले कर तऽ देखै छी केना देखै रोकै छी। है। जब तू घाट बना ले, हम नहीं तोड़ देलौ तऽ फेर कथी ले? तू बना, आहा, बना, है तू बना। रे फेर फेर देखी, देखली देखी, देखली चल, देखली चल, चल। बहुत बेसी मन सन के खर्च भरा किया रहलो। लिखा? तोरा लिखे छौ खर्च किया? देखबी तू तू बना ले, तना हम देखबी तू। तू ना किया कर छी रे? हाय। करबै। कथी है क्या? कथी छै? तू के बजना के? हां, तू रंग तू नहीं के के बजना? हम बजना हमर लगे रंगदारी चलै छै पूरा बल। छोड़ दिए एक आप बित्ता के देखै छियै छेकी। छाल के एक बित्ता से देखला से की हेतै? बंठा कही के बस, बस, छोड़ दिए ऐदान फेंक के छाल के उठा के बजा देबै ऐदान। तू बना, कनी देख ली। बना ले। ये छोड़ दे। अरे रे देखी देखी रे रे ये चुनालाल देखी ई मियां के रे मार लिया। रे भाग ना कला मार करे छै देखना मार रही दूसरा दूसरा मार मार देबै छाल के। सब के छोड़ दे। हमरा छोड़ दे त गुंडा बचवा के बर्बाद तोरा। आ छाल आने दे। देख ली तू। बजवा के तू हमला तू मार। देख ले, नहीं बर्बाद ले त पेट के। जो बस छाल के। आ चकला बजबै कह दो बजा। जो हमरा लए के कुत्ता कटबे ने छौ, तो नहीं दांत कटवा देल त फेर कथी ले? हो त जो ना छाल। न्या के कातो बाप के कातो जकला हाथ में तो सबके बजबे। तोरा दांत कटतो तब तोरा बिख लगतो। अले बिख लगते त देखल जेलै। भिंडी जाके ढला लेबै ले भिंडी जाके। जाइ छियौ हम बजेने आब छौ गुंडा के तब पता जो चलतौ। बजे ना। ना बड़का बिखी एकर मतार यार बात बजे है के हलुआ छाला। अपने आप के समझा के हम दऽ दै छियै ताके घाट पर का नै बुझी ना। दऽ दै छियै। ओकरा दादा के है कन जमीन त हम खेने जाइ छियै जाल के। से कहि तऽ कोई तऽ घर बनहैले या जान लऽ एते दूर त पलता है कन एते दूर घास चबै कन छील चाल के अपन बनाबो। मेहनत करला नहीं चाहता चिकन चुन्नी में दोसर के अथी छिलल छाल में ऐ तो टांग पसारे ले बुझली खाइ के त देबै कोदारि रे देख तू छिल हम लके मारि अथी पानि उपछ बच कनिक दै छियौ जो हां तू छिल के जो हट ठीक हो कर। हाँ। हम ही पानि उपज दै छियौ तू निप ग जो ला जो अले निप। तब देखै छी हम बढ़िया जी का घाट के देखै छै कोन छाल के नीप ना। बेटा आबै कन हमरा। माइटो दिए किया हां नीक हम से माटि कुना जोता ले निप। हाँ रे हम नीक से नीप कते चिकन कर देबे कि सबको देखते रह जेते। जल्दी जल्दी। काम के अधिकारी हमर बड़का भैया हो, हाँ हाँ छोटका भैया हो, भैया हाथे पाथे पोखरी खुनाय दह, चंपा फूल लगाय दह, भैया हाथे पाथे पोखरी खुनाय दीहा, चंपा फूल लगाय दह। अरे गाम के अधिकारी हमर बड़का भैया हो, हमर छोटका भैया हो, भैया हाथे पाथे पोखरी खुनाय दह, चंपा फूल लगाय देब, भैया हाथे पाते पोखरी खुनाय दह, चंपा फूल लगाय देबै हो। देखी पोपी हाँ। कालियो बालिया चन्नी बुझला। हाँ। आ त घैला वाला छे बना दे के है। दाय गे दाय, एक भिनसर गेलै छौड़ा घाट बनाबे ला से अखन तक नहीं एले आय। ताले हम खाना पीना सबटा बना लेली, अइते रह तब ने खाना पीना खा लेते रह। आय कत्ता रहि गेलै नहीं रहि गेलै, कोनो था नहीं है छौड़वा के, कोनो था नहीं है। दाय गे दाय, किया कानै छी? घाट बनबै छलै तऽ मारलक के? चुनालाल। अते एगो चौरी छलै बोपी से दुनू मिल के दाय गे दाय, हमरे जमीन आ हमरे घाट आ हमरे बेटा के मारत उ? आँय? ओकर ई मजाल? खूब मारलक, उठा उठा के पटक उठा उठा के पटक से मारलक। गई मियां गई, पूरा मुंह के केना भीम नाई के बना देलकै मार पीट के। से तू बजली नहीं कुछो? हम बाजे छलै तऽ टोपी मारे छलै दुनू मिल के। गई मियां गई, हमर बेटा बजले तऽ हमर बेटा के थोपी मारलकै, ओकर ई मजाल दुनू छोड़ा छोड़ी के मारल दुनू मिल के। आँय? ओकरा हम टुनकी में नहीं धऽ देबै, हैजा में नहीं धऽ देबै, रौना माय के भोग में नहीं धऽ देबै। हमरा बेटा के मरबैया के तू चिंता नहीं कर, तू उठ उठ चल। एकरा हम बजा लै छियै मंगरुआ के गुंडा के। मंगरुआ के गुंडा के किया बजेबी? ओकरा उड़बा देबै। ओकरा उड़बा देबी? हाँ। तोरा कहै छौ तू कुछ नहीं बाज, जब हम फरचिया लेबै हमरा से नहीं होतै तब ने तू ओकरा मंगरुआ के बोलेबी। अखन हम छियौ। ठीक छी मे। चल चल तब हम अखन ते पता चला देबै। अरे पोखली बिल पल घाट बने जल में है बैठा। अरे पोखरी भीड़ पर घाट बने जल में है बैठार। आ चालू काता दीप जले बई, चालू काता दीप जले बई, कल बई जय जय काल। अरे छठी मैया हे अलग लेनी कलई छिपकाल। छठी मैया हे अर्घ लेने करै छी पुकार। छठी मैया हे अर्घ लेने करै छी पुकार। चुनालाल देखली नै उ छोरा झुनालाल कते तुम तुम करै छलौ आय कि घाट नै बनबऽ देबो, जाइ छै गुंडा बजा के लाबै छै, लेकिन की भेलै गेलै तऽ अखन तक घुरो के नै एलै। गे एगो बात पता छौ? की? 10 रुपया वाला मिल छै या पता काने होइ छौ? हाँ। चल के लेचते मातल भुचभुचा जा है। हाँ। छे उ है का। एकदम तू सही कहली, एकदम सही कहली। है के कुछो ना झूठो का गुंडा बजा के लाबै छै हमर मतार बिखी है त की है की तुम है? तुम देखबै चले तुम। एगो बात पता छौ फोफी? की रे? गे लोग कतबो घात ले लड़ाई झगड़ा करते लेकिन छठ पबनी एके थन मनेते। से बात त सही कहते कहै की? छी। हां से बात त सही कहै छी। अच्छे लोग समझबे नहीं करतो। झूठो के लड़ाई। कनी ता बात ले एकदम लड़ाई झगड़ा कर ले तू। अच्छे उहे छोला छले देखी हम छील के गेलिया देखी कना लड़ाई कर लेलके। उहे रहते नीक रहते त कहते हैं अहिला तोहो छिटा रखिए छठ में, हमहूँ छिटा रखब, सबके मिलजुल के पाबनि करब, लेकिन नहीं हमर दादा के जमीन है तोरा हम रखऽ नहीं देबो, हम पाबनि नहीं करऽ देबो। बतियाई लगले हमरा। हाँ। मोरा बेटा पर हाथ उठावे वाला के हम टुनकी में धऽ देबै, हैजा में धऽ देबै, रौना माय के भोग कऽ देबै हम। आय आइ तक हम बेटा पर हाथ नहीं चलेली ह, एक थप्पड़ हम बेटा के कहियो मारली ह नहीं, आ हमरा बेटा के मारलक ह 4 चोटी के मार। गोपी। हाँ रे। कल जे निपेले छे निपेले, अब काल कुना आब त निपब गोबर लोक के की आइ काल्हि चल खुना? भूखो नहीं गेल। अच्छा ठीक छै चल ना त भूख लागि गेल चल घर चलै छी, काल खुना गोबर लगाए भाई नीप देबै। हां चल। धरा दू तोरी फुटा चल। दू। अरे अंजन हुआ के चल। जा, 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 बेटा के मारे हाय। राखी। हाय। बेटा के मारे हाय। राखी। अहाँ की करै छी? अहाँ छोड़ू, अहाँ की समझै छी अपना के? अहाँ की समझै छी? समझाए सा। हमरा के भेल किया? हमरा बेटा के मार के खिल लेलियै अहाँ। हाय, हम किया मार के अहाँ के बेटा के? ये धोतिया मार। मैं गई है। हाय, धोतिया मार बिटिया के। के। तू हमरा तू बेटा तरह के लिए अहाँ तू के? सराय के लिए। ये। पकड़ा गेली तू रांची जाबी। समझ गेली? जा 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 गदी छी छोड़, लेकिन छोड़ ले तो छोड़, लेकिन तोरा हमर हड्डी के तोड़ दे। हे हकती काट तोड़ दो, हम नाश्ता में होई। तू नाश्ता में धो के पी गेली। देखो हमरे कल छो से मुंह लगा हम से सर के पसेर देबो नीक जाय। काज दे छो तोरा। सबके जड़ तू छी। तू झगड़ा लगबैली है। तू हमरा बेटा के मार खेलबैली है। दोसर कोई नहीं। समझली ना? एक नंबर के सही तो अहाँ के रे चुना लाल राय छोड़ के मोटकी के पकड़ ले। मोटकी के पकड़। मोटकी के कथी पकड़? मर त मर त परेशान कहियो के मर रे तोरा की लगो हमरा रे तोरा की करियो हम? की करियो? की करियो? की करियो? ये तो हम तोरा रे जो तेरा फसर जो गुंडा के बुला के लगा। एकरा दुन्नी के मार। ने बेटा के दुनू के छाप तोरा की लगन जब हमरा मारे में। मार बोला एते हिम्मत बनिया जी का गुंडा बजवा के लगा एकरा सुन के मरवा दे। ई आपने सुधरे गुंडा बजरा गुंडा हो गए। कहां ने गुंडा बजे त जहना मैं तेहना बेटा, जहना मैं तेहना बेटा। हां काट देबै छपिया। का बेटा रे चुना लाल रे रे छोड़ा अखन ते हम पसार दे छी गई नीक जकाँ। रे छोड़बा अरे पकड़ने रे छोली गे मोटकी कही कने त तोरा एते हिम्मत, एते हिम्मत तोरा। हाय हाय आहा रे की बुझै छी? मोटकी के छोड़ लेकिन छोड़ ले धिया पुता के मार छिया धिया पुता के तेरे को शर्म नहीं आ गेल है? गोच गोच के भले मार यहाँ लायक हो, यहाँ लायक हो। धरो ना दुन्नू के अब अब बजा कोन बेटा को काम देखो? कोन गुंडा के, कोन बेटा के आ कोन खानदान के बनबै छै बजाय अब। जल्दी आना रे गुंडा लगा रे। ए तोरा के गुंडा लगा तखन से केने है गुंडा गुंडा। दोस। हाँ दोस्त। चल चिल्ला लोके आ सबके काट देगा तरफ से। अरे तू घबराए किया चाहे, एक दिशा से हम सबके काट के सुता देवे पानी ओ में। इहे करबाक छै। चल। हम तू की बोला तू हमरा मारबे? ए तोरा की छोरा छोरी आगे मोटकी तोरा की लगला कि अपन मोटका देह लग आबि के दुनू के चापि के मारि देबै से तोरा लगला? आँय? तोला छै कि नहि पता छौ, कखनो कखनो पट्ठा शेर छै दुनू। कखनो कखनो छोटकिए मिरचाई गैल के भकभका दे है। चुपचाप रह। केहन चल दोस्त हम आब एक तरफ से काट देगा। के दोस्त के हो? या पर मैं के मारे छै। ए ए ए ए हट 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 मटकी हट। हमर मैं छै। तू हमला के मारे छै? तोरा खिलाबै छै, तोरा खिलाबै बजै छै, मार खिलाबै। रे रुक जा रे, रे रुक रे, रे धारा ले गेले, रे रुक रे, रे रुक रे, रे अरे बाप रे, रे रुक रे, रे रे धारा ले गेले। ले रे ले रे ले रे ले रे ले ले रे ले रे ले रे पानी से डर लगे रे। बांधे रे दोस्त। रुक रे रुक रे मटकी रुक रे, धारा ले गेले। हमनी बचल हमरे मैं ले रुक रे, ले धारा ले सरबा सब तेना नहीं मारला कि हमरा धारा ले गया। रुक जरा फिर के आवे दे। रे चुनालाल आयल छलो अपना सबके मरला देखलिए। तू ये बात मान लिया चाल के आगा आगा बोले लिया बगले हो गया। आई मटकी के देखी ये ने गुंडा गेले की के मटकी मौगी हमरा सबके भगवायल छली कत गलत हो गुंडा दे दे गेले। चिंता नहीं करनी भोगिया, हम गुंडा सबके मायने नहीं रखे छियै। अच्छा। अब तोरा सबके एना नहीं सुधरबौ। हाँ। तू हमरा जमीन पर हाँ। आ हमरा जगह पर तू घाट बनैले हा आ तब तू हमरे दुनू माय बेटा के मारले हा। जाय छौ मनसुखा काका के बोलावेला। अच्छा। आ तब एतऽ पर पंचायती बसेबौ। ओ। एना नहीं हम बाजाय वाली छियै। अच्छा, कोई बात हाँ। तोरा सब दंड लेबो बे ले ले चल। ले बाप के बोले कुछ निकलता है हमला। देख ले तू। वाला सारा दुआर। जाय छियो हम। जाय छियौ। जेकरा बजावे के तकरा बजा के लाइव लगा हम दुनू अतै छियौ की रे चुनालाल? गेले तब गुंडा के बजा के अनला गुंडा के ततेक मार मारलियो चाल के आगा आगा बोले लियो। अब जरा पंचायतिया के बजबुला जो पंचायतिया आना के बजा दही ले। जेकरा बजा के तकरा बजा के आना दही। अतै छियो बैठल। अतै छी नहीं कतौ गेल फरिया छियौ। लेबै की गै? जे होतै से देखल जेबै। बात करे हा के ले आला देखी ले देखी त कना खुल देलकै चपटा के। कते नीक से निपने पोतने छलै सबटा के लाते लाते करि देलकै। देखै छियै के आलुआ आल के मन तो होय चाल खूब माल माली पानी में डुबा डुबा के। केना नहि मारलक ओहिमे गोतर गोतर के मारि दे केना नहि मारलक जते छोड़ै छी छोला दै छली हमला। हम कहै छी किया मारपीट करबै? छठि पाबनि संगे दिन है लोक नीक जगह घाट उट बनेतै आँय छठि पाबनि है लेकिन नहीं उ सब मानबे नहीं करे है कनको। अरे नहीं कानूना कथी ला काने छी हम तो चल रहली हन हम फैसला क दे। नहीं ये कथिन त कक्का हमरा बेटा के 4 चोटी के मार 8 चोटी के मारू धोतबा धोतनिया मारलक। ए भोकना बिलार हमरा बेटा के कह देलक ढकना सन के हमर बेटा चलक से देखिन त पूरा भोकना बिलार हमरा बेटा के कह देलक। किया झगड़ा करे छी? ए मिलजुल के नहीं घाट छी भैया। घाट दुआरे बोलिए घाट दुआरे कल का हम मरिया त हमर अबिया दुआरे। हमरे घाट हमरे जमीन जत्ता आ तब हमरा बेटा के 8 चोटी के मार मारलक उ सब। अच्छा चिंता नहीं करू। तो तुम्हारे मारलक से हाथ अरे सब फैसला हम क देबै हमरे नाम है मनसुखा। अते बैठ आ देखै छै कोन पंच आ छल पंच के बजा के आने कन हम उ आइ भलियाइए लैके है। सही बात डर के कहिए तक भगबै रे। हाँ। आइ घाट बनला त मार झगड़ा लड़ाई करतै। आजकल या गुंडा के बजा के आने छल गुंडा के चले जोपी त मान लिया छे जाके छला कात में देखै छी केना छिल रहल है। गुंडागिरी करल छल बीच में घुस के गुंडागिरी देखै छवा छिल रहल छै छिल छिल आ कनको बदमाशी केलै आब त बौआ लगतो फेरो 4 थप्पड़। हां नहीं करवाब नहीं करवाब तो तोरे पार्टी में हो गेलिए ना। अच्छा हां पार्टी चेंज कली तैयो लगतो पहले सुन लेब कहि दै छियो। आल चला माइल कर लेले हमला छै माइल। ओतऽ से लऽ के ओतऽ तक छिल दही आ कुम्ही तुम्ही जते हो सबटा हटा दीन। हां सब छिल ई लेबै। भेलै ने एगो छली वाला बात। हां आप शरीफ जी का कनी छे अलान चब आ छिल रहल है। गुंडागिरी छोड़ हमरा सबके पार्टी में रह। हां हां ठीक है ठीक है। कसी होता देबो तू को छठ ना फोड़ैला। अच्छा अच्छा ठीक है ना? हाँ। छिल छिल काम कर। टेंशन नहीं कले के कान। कनिया अहाँ सब घबराउ ने, अरे हम छियै सब फैसला भऽ जेतै। हाँ, अरे एके जगह रहब आ घाट खातिर झगड़ा करै छी तुम्हारे रे, झगड़ा करै छी, झगड़ा करै छी, हम के झगड़ा करै छी? है झगड़ा किया कर रे? हाँ, मिल के घाट नहीं छिलो यौ। हाँ, झगड़ा करै छै, कोना खराब करबै यहाँ पर? हमरा दुनू माय बेटा के गोतार गोतार के पानी में मारला गई दुनू धोचबा धोचनिया। नहीं काका देखो हमरा के बात झूठ ने बात धोचिया। ई दुनू लड़े लड़ला हमरा सब से, हम सब ने लड़ गेलियै या। झूठ बाजै छै काका, झूठ बाजै छै। कहा कहत ई घाट जे बनबै बच्चे छियै बगी दका जितने गाली ए, झगड़ा रे। ए, नहीं देबो तोला। छठी पूजा के साथ करबे झगड़ा रे। आपस में किया तू सब करै छा रगड़ा रे। आई कपार काट फोड़े के रहबै हे रे। आपस में किया तू सब करै छा रगड़ा रे। छठी पूजा एक साथ करबे करू नै झगड़ा रे। रे छठी पूजा एक साथ करबे करू नै झगड़ा रे। DJ good Madhubani, DJ good Madhubani. Chhathi Puja एक साथ करबे करू नै झगड़ा रे। सिंगिंग बाय राघव राज। छठी पूजा एक साथ करबे करू नै झगड़ा रे। तोरा नहीं पता छौ छठी मैया के गाथा, लोग के कोदाइ रुपिया फोड़ै छी माथा। हे रे तोरा नहीं पता छौ छठी मैया के गाथा, लोग के कोदाइ रुपिया फोड़ै छी माथा। बात तू मानै कने हमर कर नै तू लफड़ा रे। बात तू मानै कने हमर करै नै तू लफड़ा रे। छठी पूजा एक साथ करबे करू नै झगड़ा रे। रे छठी पूजा एक साथ करबे करू नै झगड़ा रे। रुक, चुप। किया रे झगड़ा कर तू सब? हाँ, की चाहे छी आखिर में? की चाहे छी? हाँ, आपस में झगड़ा के खून खराबा करबे? ओकरा सब के कह हाँ, की चाहे छी अहाँ सब? खून खराबा होय छठी घाट पर? की भेलै रे बौआ चुनालाल? अब तू यहाँ कहा काका, हम मान लिया ये अकल बाप दादा के ई जमीन छै। हाँ, पोखरी बिल वाला अकले बाप दादा के छै। हाँ, हम तो एलिए घाट बनबै ला, एक दिन का छठ पबनी छै, एक दिन हम छठ पबनी को काकले भ जेतै। सही बात। कोनो हम हलपै ला त नहीं एलिए। नहीं नहीं, अरे ये अकला की होय कन हमर बाप दादा के या त हमला बाप दादा पर तू नहीं बना सकै जगह। तो हम भाग दिए तो तू यहाँ काकता। ऐ शांत रह, शांत रह। है अहाँ केहन छी? कहै छै कि हमर जमीन लगा रहा, हमर जमीन लगा रहा। अरे छठ पावन के घाट छिले ला आएले हन कि घर बनावे ला आएले हन? जहाँ कहै छै हमर जमीन, हमर जमीन। कहो ना कनी, हाँ, कहो एगो पबनौतन होके अहाँ एते पाप करै छी। अरे कते आदमी धर्म कर्म करै है। हाँ, से करू ना। धर्म कर्म करता ना, ये अहाँ झगड़ा करेला। हाँ, झगड़ा करके की होता? की होता? आपस में एकरा मार देता, ई तोरा मार देता। आ लैत रहिह, लैत रहिह बाबू के सुतनी। देख बौआ, झगड़ा नहीं कर, है झगड़ा नहीं करू। हिल मिल के छठ पावन करू, घाट छिलू आ घाट सजाओ। एना झगड़ा नहीं करू, वएह लोग नीक नहीं कहत। हम काका वएह बात कोई हम जमीन अहाँ के लगे भागि नहीं जायत। सब वएह बात हम लिखा कहै नहीं छलियै। रहत कोई जमीन। कहता हमहूँ सब कहै छलियै केना झगड़ा करै छी, सबको मिलजुल के पाबनि करब ना। तोरा अक्कल पहिले के की घास काटे छला? हाँ, तोरा अक्कल नहीं हो कि तू किया एहन झगड़ा करे लगे? ओ हम का गाँव झगड़ा के बेटी करियै? होके। झगड़ा तऽ वएह करे है। आँय एनाहिते ससुराल में करबी झगड़ा सबसे? सासुर में किया करबै, हम तऽ बियाह करबे नहि करबै। हाँ हाँ, चल यार रामदेव बाबा लगे योगा सीखे ले, बियाह नहीं करिया तो। ए मुँह मुँह की देखे छा? जो दोनों आपस में मिल मिल गल, मिल गल। भाई, हाँ भाई, जे भेलै जे भेलै लड़ाई झगड़ा ओहि बात के लिए माफी मांगे छियै तोला छे, बुझलिही? हमहूँ जे भेलै से भेलै, हमहूँ माफी मांगे छियौ। खुशी से छठि मनबै के छै धूमधाम। हाँ, आ कहलियै कि भाई, हाँ। ओते लहै के है दुनू भाय के, छठ पूजा में बम फटका फोड़े के है हाँ। आ भरि राति प्रोग्राम देखे के है, बुझले? हाँ। हाँ। गे, आ तू की मुँह देखे छा? ऐ, अहाँ की मुँह देखे छी? दुनू आपस में मिलू, मिल जाएगा दुनू आपस में। चल, तू जे झगड़ा करै छी, गुंडा गुंडा बनबे, गुंडा बनबे। गलती भेलक हँ, ताहि दुआरे हमरा माफ कर दे। एहन कोनो बात नहीं भौजी, हमरा से कोनो गलती भेल तऽ माफ कर देबै। हे छठ घाट पर सबके साथ रहे। छठी मैया की जय। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, सबसे पहले अहाँ सबके छठि के ढेर सारा शुभकामना अपना पूरा टीम के तरफ से दऽ रहल छी। दर्शक बंधु, गाँव घर में अक्सर देखऽ के मिलैया कि छठि पाबनि के समय में घाट खातिर उठम बजरा लड़ाई झगड़ा हुअ लगै छै, लेकिन ई बिल्कुल गलत बात छै। सब आदमी एके जगह छठि पर्व करबै आ तब छठि घाट लए किया लड़बै, ई पहिले कहू। आब ई कहियो कते छोट बात छलै हन, हिनकर जमीन छलन और ई घाट बनबै लए एलखिन आ ताहि खातिर कते मारि भऽ गेलै। बिल्कुल गलत बात छै कि नहि? गलत बात छै। हर आदमीके सहयोग करबाक चाही कि ई तऽ पाबनि तिहार छै, छठि पाबनि छै, एते महान पर्व छै, साल भरिमे एक दिन अबै छै। आ ओहो की छै, सँझुका अरब आ भोरका अरब, एक एक घंटा, एक घंटा शाम, एक घंटा सुबह, आ ताहि लए जे छै से एते लड़ाइ झगड़ा करबै, ई कते गलत बात छै। आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे दंगा फसाद अहाँ सब नहि करब, लड़ाइ झगड़ा नहि करब। अरे धर्मके काज करू, अरे घाट बना दियौ और ओहिमे जतेक पबनौतिन छनि जिनका घाट नहि उपलब्ध भऽ पाबि रहल यऽ हुनका आबि कऽ बैसाउ, घाटके सजाउ आ खूब सुन्दरसँ सब आदमी हिल मिल कऽ छठि पाबनि मनाउ। कते सुन्दर लगतै जब सब आदमी हिल मिल कऽ मनेबै। आ लड़ाइ झगड़ा करबै, रूसा फुल्ली करबै, मुँहा फुल्ली करबै तऽ कते खराब लगतै। ताहि दुआरे जे गलती ई सब केलखिन हन, अहाँ सब एहन गलती नहि करब। छठिके आओर सुन्दर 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 वीडियो देखबाक लेल हमर सबके ई चैनल ए एम फिल्म प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करब, शेयर करब। और हाँ, फेर नया वीडियो देखऽ के लेल फेर अहाँ सबके बीच फेर नया वीडियो लऽ कऽ हमसब आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।